समझनी के करै ए छै। लड़का के बाप कमजोर नहीं बुझती। कमजोर नहीं तो अभी साया में अब अलग में साबुन लगा के कर फायदा कहीं बोले हाथ फायदा हुए तब ना। अभी ये देखिए कथी ला। जीजा जी पान मत खाइए। अब ओठ लाल करना है तो मेरा वाला लिपस्टिक लगाइए। लिपस्टिक नहीं ताली जोड़ के रंग लगाइए पर रंगा। समझी तो मार दो चुरू चुरू लोग के बबर लावे। अब वो नहीं मिला तब कोई लिपस्टिक लगे तो ओकरा लोल में खाता नहीं। ए भौजी ए सब्जी वाला छोड़ो ना। नहीं, इनका सब्जी वाला रिएक्शन करते छोड़। ए नहीं होते ये सब। नहीं जैसे से कही ना कथी कहली। जीजा जी पान मत खाइए। अब ओठ लाल करना है तो मेरा वाला लिपस्टिक लगाइए। लिपस्टिक नहीं ताली जोड़ के रंग लगाइए पर रंगा। समझी तो मार दो चुरू चुरू लोग के बबर लावे। अब वो नहीं मिला तब कोई लिपस्टिक लगे तो ओकरा लोल में खाता नहीं। ए भौजी ए सब्जी वाला छोड़ो ना। नहीं, इनका सब्जी वाला रिएक्शन करते छोड़। ए नहीं होते ये सब। नहीं जैसे दादा ने जीजा के दे ना दा। हे जल्दी करके दे लो जा जा कर। हेलो हम उतनी रेखा दीदी, रेखा दीदी कुछो कुछो कही ना हंसी वाला। तो अच्छी है। लड़का के बाप करके हारने हारना समझी के करै ए छै। लड़का के बाप कमजोर नहीं बुझती। कमजोर नहीं तो अभी साया में अब अलग में साबुन लगा के कर फायदा कहीं बोले हाथ फायदा हुए तब ना। अभी ये देखिए कथी ला। अच्छी से खेला डायरेक्ट डायरेक्ट लाइए। अपन माइया के हाल समाचार पूछा। खाली सोप दऽ कऽ भुला देलको। बाजार भतीजी के खियाबै छी। हम भतीजे के ना ले लिया। अरे छाड़ जा है छाड़ करियो भैया।